चल हे बाबा चल ना के बाबा कैला बाबा चीज जाइ छी चल ना रौ आबै छी चल ना के बाबा करी देखी त केना गिरा देलियै भारी है तार कथी के माउथ खाए आ उठू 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 कोई बात नहीं। उठू उठू देखो जो केना करी गरियावा लगे चल उठू ना, बैठ हम उठू ना। तोरा कहै छी चल बैसू आराम से बैठे त हाँ बैठ एगो बात सुन कथी देखिए अखन नहीं छै हाँ। घरबैया सब नहीं छै बुझली कि नहीं हाँ कोई तोरा कुछो कहतौ हाँ हमरा कहिए तकर बादे काम करिए बुझली ने हाँ। अपना मन से कुछो न करिए नहीं तो लोग कहतो बकना रहिए नीक जगह रहिए निमन से बोलिए बुझली ने और भड़गा न घनी कर थाकल हम से बाऊ बाऊ अच्छा देबे रे लड़की के बजावो ना चुपचाप बैठ कहलिए सुनली कि नहीं चुप्पे चापिए हाँ न लागे राजा जनक जी से की सब देवे दुलारी के पूछन लागे राजा जनक जी से की सब देवे दुलारी के टीका भी दूंगी नथिया भी दूंगी टीका भी दूंगी नथिया भी दूंगी हार भी दूंगी दुलारी के हार भी दूंगी दुलारी के राम लखन से शादी करा के जाने न दूंगी दुलारी के राम लखन से रे शादी बीबी करा रे बीबी के ना जाने बताब ना। दूंगी दुलारी के के फूल बाड़ी से फूल लड़ी लेते के फूल बाड़ी से फूल लड़ी लेते के झांकी मारे अटा बाऊ गीत गाओ ना आ ले बड़ा चुपचाप बैठल ना झांकी मारे अटारी में राम लखन से शादी करा के ए कन्या मुंह देखाउ ना हम छी लड़का मुंह देखाउ ना हाय कला तो बकर बकर बजै छी देखै दे कि ना बाऊ की भेलौ कन्या बड़ सुंदर है तोरा जे कही के हेतौ ने हाँ रसे रसे कान में कहिए कन्या बड़ सुंदर है फिर वही बात बदे छै पागल कही के निमन चल निमन चल निमन चल चुप चुप राम लखन से शादी करा के जाने न दूंगी राधा प्यारी के राम लखन से शादी करा के जाने न दूंगी राधा प्यारी के के फूल बाड़ी से फूल लोड़ी लाए तने के फूल बाड़ी से फूल लोड़ी लाए तने के झांकी मारे अटारी फैस गेलै फैस गेलै के झांकी रे। मारे अटारी चुप, के चुप। राम लखन से शादी करा नाम कथी हबे नाम कथी है फूलो फूलो फूलल फालल बुझाइ छी हाय उठू ता हैं उठू ना ना रुकू बा अरे कथी भेल फेर उठला कहै है अरे उठ न उठ न बीद हेतै उठ न उठे ले कहै छी तऽ उठ बाउ कथी भेलै रौ यानी सुन रुकू एक मिनट आरती करै है करो ने दही आरती नहीं करतू तऽ केना हेतै करो ने करो दही अही रहने जा हम अही अछि जो न करू करू आये बाबू केहन लड़का खोजल के अपन दिमाग से एकोटा काज नहीं कर सके कोनो करू करू बाउ फूकि देलियै हे रौ तोरा कते बेर समझेबो हम हैं पागल कहीं के कर दे बीद करू हमहूँ करू अरे तो तोरा हम जमाइये तोरा कहले रहियो ने बिना पूछ के नहीं कर ओहो फेंकै है फेंका दे ओकरा लू लू केना हो छै रात में बाप अचके में देख लिउ ना। पकड़ ले, ले ना, पकड़। सपनमा मिथिला के अंगना। पेढ़ाओ। अचके में देखलो एक सपना। बाप। हाँ हाँ, देबा दे, देबा दे, देबा दे। के अंगना आहे जनक जी के उनकी मारे अंगना। चुप्पू न कहै छी तोरा हमने। आब हाँ, एकरा तू लगा। लगा। हाँ लगा। जनक जी के अंगना। चलू ना। पहले पहले चलू ना, निमन लगे बाबा। अंगना रे मारे लगबो हम सबके बीच में। कथी करै छियै? पहिराबै छलियै। एना पहिरेतै? जी के अंगना अचके में देखलो एक विध जे जे कहै छौ वही हिसाब से हमरा कह। जनक जी के अंगना। आब कोन विध कहबै? चलू गोर लगाउ के। लगा दही। मंगल गबियौ दुल्हा रो बरी तू कैला लगै छी गोर कह तऽ। चलू सखी अरे से नहि कहली। गबियौ दुल्हा कथी पूछे है? बरी छन। नथिया नहि अनली। लेमरल छैन काजर। बाबू नहि नहि, काजर लगल छलै तऽ। कहली अगर दिमाग नहीं है है की, है की दिमाग? तऽ अपन दिमाग से केला नहीं चले? बाप कहलकै हमरा से पूछ के कर। बोर छियै ने आब कनि उठा। एम्हर आउ तऽ, एम्हर आउ तऽ। बाप बचबैया। ये सब चीज बापे से पूछ के करै छियै तऽ अहाँ बियाह केला करै छी? बापे से करा दे ने। बाप। आँय। कनि आब कहै छै बाबे से बियाह करबै। भगत बेवकूफ आदमी कहीं के, चुपचाप रह। हाँ कहू ने बाप। आँय। गीत गाबऽ नहीं अबै है। होबा दे, होबा दे, होबा दे। ए ओना काका नहीं, दोसर गीत गाओ। सखी फूल लोढ़े, सखी फूल लोढ़े चालू फुलबरिया, सीता के संग में सहेलिया। सखी गाब ना बाप, सखी। तू किया गबै छी रौ पागल कहीं के? गाब नहीं। कहलियै ओना होबा दही, उम्हर गबतै ने। हो हो हो। बैसू ना। ले बैस, आब आशीर्वाद कार्यक्रम करऽ पड़तै, ले। हमरो? हाँ, बैठ ने, बैठ, तू बैठ। अहाँके नाम कथी है? मजाक करबै छियै? ना बाबू, मजाक करबै छियै? कैला तू ओते बजै छी? कैला से बात करते? दिमाग खराब भऽ गेल छौ तोरा? मन तऽ तोरा दिया मुँहे में घुरि के। हाँ, पागल कहीं के। बाप के दिमाग नहीं है। कि जाने गेली ककर दिमाग है या नहीं है, हमरा अभी तक पता नहीं चल। चुप न, ढौआ देती। आ न रे सार सब, आ न दही ना। चुप ढौआ। न, अपने एतै सब, पहिले हम देबौ, ले। सार सब। ले आशीर्वाद ले, गोड़ तोड़ लाग, ले ले आ, उठ ले, उठ। आ, ले ले ले, फोटो खींचे वाला खींचे हो, ले। अच्छा ले ले, अच्छा भग ले, जो जो ले, आबै जाइ हो छोरा सबके, सब जाब। कते देलक? कते देलक? जते अहाँके देलक। लाउ न, हमर बाप देलकै न। आन हमरा देलकै ना। हमर बाप देलकै कि तऽ अहाँ? हमरो ससुर भेलै ना। हमर पाइ दिअ। हटू। बाप। कथी भेलै रौ? ढौआ नहि दिअ। मरिए के बाबा। हाँ, ढौआ ढौआ करे में लगल छै। चुप चाप रह ना। चुप। ले गोर लगी, ले गोर लगी, आशीर्वाद दे तो। अले रौ, तू कथी ले? तोरा से छोट हौ। पाइ ला। हाँ भेलै, अच्छा ले भेलै, जा दे। भऽ जो। गेलै क्या? छड़ा हमरे वाला सेंट लगा लेलकै। ले धम धमे दोसर दोसर। हमरे सेंट लगेलकै। गोर लग दही ना। आशीर्वाद दियौ ना, आशीर्वाद। भूसा देलकै। अच्छा दे, ले जो। ई नहि लगेलकै। ले, हाँ गोर लगी। आशीर्वाद है ने, धुए मने रहै छै। अच्छा दे, ले जो। इहो नहि लगेलकै। ले फटाफट, आबै जा दो, खाइ के बेर भऽ रहल छै। आशीर्वाद दही ना, आशीर्वाद। आँय? जो बुआ जो तो हमर सेट केला लऽ लेलियै ना जो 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 लू ना बैठू ना आके नाम है फूलो हमरा बुझे हम कनी देर में अपन नाम ही बिसरि जेबै। ला, बा आई ई खराब हो गेलियै एतबे टा के आदमी है। अरे हाँ ओतबे बेटा है। एकरा गोर लागिए कि लागतै ई हमरा? तोरा से जेठ हो, कनिया के भैया छी, ले बैस, गोर लागी, गोर लागे ले कहै छियौ तऽ गोर लाग। है छोड़ ना, तऽ कथी पकड़ै छियै हमरा? धोआ लाउ ना जा। यही कते ढौआ के भूखल यऽ अहाँके हे बेटा। जाउ ने आब की करी, आशीर्वाद एहने आशीर्वाद दियौ, पाइ नहियो देबै तऽ। तो जेठ छौ? हाँ। जेठ है। कनी घुसको ना। मेजबान गोर लागू। ले उठ के गोर लागी। ई की है? सबसे ए, गोर जेठका लागू ना। जेठका के है? जेठा नहि होतो। गोर लागू बने के नहि भेलै। हाँ, भेलै भऽ गेलै। तऽ। भऽ गेलै। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै, तू पकड़। गोर लाग। ओ ओ गोर लागू ना। वाला, ललका वाला। जे बेर गोर लगबै ते बेर देबै। गोर लागू, गोर लाग, ए आराम से। भऽ गेलै, देखी तऽ। आँय? आशीर्वाद वाला तोय कहने छला ना। सठा देबो हम हाथे हम सोमवारे में। हाँ आइया केहन बकना है आदमी, तू बुझा ढवा दे तो तोरा गोर लागि लेतौ, तू नहि बुझाय। हाँ यौ। आँय? ढवा देबै तऽ हमरो गोर लागबै। हाँ, लागि लेबै की। देखियौ आ। लियौ। के माय के कोना। हाँ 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 देखियौ। हाँ लियौ। देखो देखो। दिमाग छौ रे तोरा? हैं ये भगवान, कन्हैया के कोई गोर लगै छै? बेवकूफ कही के। ढौआ दे। चुप, ढौआ दे उदंड कही के। हमर मोबाइल ला। तू रह आ तू ही बियाह कर, काल्हि हम तोरा देखेबो। ले तू, हम एबो घुरि के नेबो मरबा पाओ जाइ छौ सुतै ले हम, ले। बा तो कहै छौ जे सब चीज पूछि कऽ तऽ केना होतै? बाप चल चल। बाप मरैत रह, बाबा करैत रह। औ अकेले भऽ गेली। रुकू ना काकी, अहीं बैठू ना। बाप काकी अकेले छोड़ि देलकै तऽ ओकरा गनि लै छियै आ तऽ सब 220, 200 जा 2000। बाप ढौआ राखो ना।